हम अपना पञ्चायतमे जे विद्यार्थी, ओ लड़का रहथि, लड़की रहथि, कोनो समाजके, कोनो वर्गके रहथि, कोनो जातिके रहथि, ओ ग्रेजुएशनके बाद जे छै से ओ हमरासँ सम्पर्क करता, हुनका प्रोत्साहन राशिके रूपमे 1500 रुपैआ हम देबनि। मतलब ई चंचल बाबू व्यवसायी छथि आओर भारती जीके एखन चुनाव लड़बाक छनि, तऽ ताहि दुआरे जे छै से सिर्फ ई घोषणा छै, या ई घोषणाके मिथिला मिरर अहाँके आबि कऽ अहाँ सबके खोचारि कऽ पूछए कि नहि कतेक गोटा एहिबेर जे छै से ग्रेजुएट भेला आ कतेक गोटाके प्रोत्साहन राशि भेटलनि हेँ? जी नहि, ई जे छै से ओ व्यवसायी छथि या जे किछु भी छथि, बुझलियै, ओ जे छै से ओ प्रोत्साहन राशि हम घोषणा कऽ रहल छी आओर हम जे छै से देबनि। पक्का ने? पक्का देबनि हम। मतलब कहियो आबि कऽ हमसब देख सकै जी छी? जी, कहियो आबि कऽ देख सकै छनि। केवल जे विद्यार्थी ग्रेजुएशन करता ओ हमरासँ सम्पर्क करथि। ई अहाँ सबके सेहो जे छै से ई हम एकटा जिम्मेदारी दै छी जे ओ मंगरौनी उत्तरीसँ जे केओ गोटा ग्रेजुएट होइ, पहिलका नहि, मतलब एहि चुनावके बाद, तऽ तिनका सबके जँ प्रोत्साहन राशि नहि भेटय तऽ अहाँ हमरा सबसँ सम्पर्क कऽ सकै छी। तहन जे छै से माइक लऽ कऽ हमहूँ हिनका ओहिठाम आयब, चाय ताय सेहो पीब, अहाँ सबके प्रोत्साहन राशि जे छै सेहो दिया देब। पक्का ने? पक्का, एकदम। एकदम पक्का वाला एकदम वादा। पक्का वादा हम ई अपना जनता जनार्दनसँ कऽ रहल छी। ओ हमरा केवल दोबारा मौका दैथ तऽ हमहूँ हुनकर सेवा करबनि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। चुनावी सरगर्मी जे छै से तेज छै, खास कऽ राजनगर और खजौली प्रखंड जे छै ताहिमे 20 तारीखके चुनाव छै और दुर्गा पूजामे जे छै से चाहे ओ हमसब पत्रकारके रूपमे होइ वा जनप्रतिनिधि सब जे छलाह हे, 2 4 5 दिन हमरा सबके चुनाव कवरेज वा चुनाव प्रचार कनेक सुस्त जेना भेलै। 15 के मैयाके यात्रा छलनि, विसर्जन छलनि आओर तकरा बाद एक बेर फेरसँ जे छै से हमरा सब जुटि गेल छी ओहिमे। आइ 16 तारीख छै, 17 नहि 18 तारीखके साँझमे जे छै से चुनाव प्रचार बन्द भऽ जेतै। ताहिके बाद जे छै से मात्र एक दिनका समय हिनका सबके 19 के भेटतनि, जाहिमे जनसम्पर्क हेतै आओर तकरा बाद 20 के भोरे 7 बजेसँ मतदान छै। खास कऽ विभिन्न क्षेत्रके जे छै से रिपोर्टिंग अपने सबके राजनगर आओर खजौलीके देखेलहुँ हेँ आओर ओकरा बाद जे मुखिया जी सब छथि जिनका थीमपर ई कार्यक्रम कहियो मुखिया जी छै, ताहि मुखिया जी सबसँ सेहो जे छै से हमरा सब बातचीत करबाक कोशिश कऽ रहल छी। ओहि मुखिया जी सबसँ जे स्वतः जे छै या सहज रूपसँ हमरा सबके भेट जाइत छथि। आओर दोसर बात ई जे बहुतायत रूपेँ जे छै से पञ्चायतमे महिला मुखिया छथिन, तऽ ओहिमे कोन महिला मुखिया जे जनप्रतिनिधि छथि ओ बजबामे कम्फर्टेबल छथि, कारण जनप्रतिनिधि मतलब जनप्रतिनिधि, हुनकर कोनो प्रतिनिधि नहि। जँ मुखिया महिला छथि तऽ महिले बजती, हुनक पति या हुनक पुत्र जे छै से आबिकऽ नहि बजतथि। ओहि परिस्थितिमे जँ ओ सीट लगातार जे छै से हुनकर पति हुनका या हुनक पुत्र हुनका एहि बारम्बारतामे अगर नहि भेल छै तऽ जँ ओ खण्डित भेलै साल पञ्चवर्षीय तऽ हुनके टा बाजऽ पड़तनि। एखन हमरा सब राजनगर प्रखंडके मंगरौनी उत्तरी जे पंचायत छै ताहिमे छी आओर एहिठामसँ भारती झा मुखिया छथि। एक बेर पुनः जे छै से अपन दावेदारी पेश कऽ रहल छथिन। एहिसँ पूर्वमे सेहो एक पंचवर्षीय ओ रहल छलथि हेँ, तकरा बाद फेर चुनावमे ओ पराजित भेलथि। पुनः जे छै से 16सँ 21मे जनता हुनका मुखिया बनेलखिन। आब एक बेर तेसर अपन जे छै से दावेदारी प्रस्तुत करबाक तैयारीमे छथि। भारती जी एखन हमरा सङ्गे छथि, हिनका स्वागत करबनि आओर हिनकर जे 5 सालक लेखा जोखा छनि काजक तिनकर हिसाब किताब जरूर मङ्गबनि। 10 सालके मङ्गितियनि, लेकिन बीचमे एकटा कार्यकाल गैप भऽ गेलै, केओ दोसर गोटा अयलथि। बहुत बहुत स्वागत है अहाँके मिथिला। हम भारती झा, मंगरौनी उत्तरी पंचायतके मुखिया। हम जे छै से अपन जनताके जे छै से बहुत बहुत धन्यवाद करै छियनि जे ओ हमरा पुनः दोबारा से मुखिया बनेलथि आओर ओ जे छै से हमरा ई अपन सेवाके मौका देलथि। हम अपन पंचवर्षीय कार्यकाल, पिछला पंचवर्षीय कार्यकालमे एक बेर जे छै से हम हुनकर नहि ओ हम पसन्द भेलनि, तऽ एहिबेर फेर जे छै हमरा मुखिया बनेलथि बनेलथि ओहिमे हम जहाँ तक भेल हम जे छै से हुनकर काज केलियनि जी, विश्वासपर उतरबाक कोशिश केलियनि हेँ। आओर फेर ओ पुनः हमरा मौका देती तऽ जे हम कमी छै ओकर हम पूरा करबनि। बहुत बढ़िआँ। आब सीधे सवाल जवाब दिस अबैत छी। जे अहाँके 5 सालके जे कार्यकाल रहल है, एहि कार्यकालमे जे छै से किछु पहिले हम हिसाब किताब लऽ लैत छी, किछु लिस्ट अहाँके हाथमे अइ जे प्रधानमंत्री आवास जे छै से अहाँ कार्यकालमे कतेक भेलै एहि पंचवर्षीयमे? जी, प्रधानमंत्री आवास से हमरा कार्यकालमे लगभग 300 भऽ चुकल छै जी। आओर नया नाम सेहो ओहिमे जुड़लैए? जी, लगभग 400 नया नाम जोड़ने छी जी। तऽ ई जे 300 आओर 400 छै, 400 अबैवला छै आओर 300 ओ नाम जिनका भेट गेल छनि, सीधे सीधे आरोप लगै छै जे मुखिया जी सब 30 हजरिया लै छथिन, या तऽ डायरेक्ट अपने नहि लै छथिन तऽ हुनका सभक जे ठेकेदार सब छनि ओ कतहु कोनो कोनो पंचायतमे बैंकपर बैसल रहै छै, कोनोमे कतहु आओर बैसल रहै छै। तऽ की भारती झा एहि बातके विश्वास दिएतथि जे हुनका कार्यकालमे, हुनका 5 सालके जे कार्यकाल रहलनि ताहिमे घूस पेच नहि चललैए? जी, एहि बातके हम बिल्कुल विश्वास दियायब जे हमरा कार्यकालमे पंचवर्षमे से कोनो घूस नहि चलल हँ। यदि केओ हमरा ई चीज साबित कऽ देता तऽ हम तुरन्त त्यागपत्र दऽ देब। मतलब ई कैमरा पर कहैवला बात छै कि एहिमे सच्चाइ सेहो छै? जी, बिल्कुल सच्चाइ छै, एकदम सच्चाइ छै। शौचालय की केना कतेक बनलैए एहि 5 सालमे? शौचालय जे छै से लगभग 1000 बनलैए जी। तऽ शौचालयमे तऽ ई छै जे पहिले अहाँ अपन बना लिअ, ताहिके बाद जे छै से टाका अबैत छै, तऽ ओहिमे 2 हजरिया चलै छै। हमरा लगैए जे बिहारमे ओ पूरा एकटा बनाइए जेना गेल छै। तऽ की ओ 2 हजरिया लगलैए अहाँ ओहिठाम डायरेक्ट रूपसँ वा नहि लगलैए? जी, हमरा हिसाबसँ तऽ नहि लगलैए, किएक तऽ हम जे छै से ई चीजके लेल किनको नहि अथी केलियनि हेँ जे हँ, 2000 रुपैआ देब तखन अहाँके फण्ड आयत। तऽ दरअसल एहिमे बड़ा घालमेल छै, जाहिमे चूँकि किछु चीज मुखिया, किछु वार्ड मेम्बर खास कऽ जे छै से, आओर ओहिके बाद बहुत रास लोकसभ बीचमे सेहो आबि जाइ छथिन, तऽ ई कनेक जटिल प्रश्न सेहो छै। 2 सालसँ जे छै से लगातार लॉकडाउन रहलैए, 20 सेहो रहलै, 21 सेहो रहलै। एहिमे सरकारके जे छै से किछु फ्रीवला राशन सेहो एलै, आओर किछु जे राशनसँ सम्बन्धित चीज छै तकरा लऽ कऽ लोक बहुत परेशान छथि। तऽ राशन कार्ड कतेक अहाँके पंचवर्षीयमे जे छै से कतेक राशन कार्ड बनलै? जी, राशन कार्ड हमर पंचवर्षीयमे जे छै से लगभग 300। 300 जी बनलै। नया नाम से कते जुटल? जी, नया नाम जे छै से लगभग 500 जुटल छै। जी। पेंशनके की केना स्थिति छै एहिठाम? जी, पेंशन हमरा क्षेत्रमे 100% अइ। 100%? जी, आब किनको जे छै से कोनो कागजी कार्रवाहीमे त्रुटि छनि तऽ हुनकर जे त्रुटि छनि से छनि, नहि तखन जे छै से ऑल पूरा कम्प्लीट अइ। तऽ पेंशनमे जे छै से एकटा वृद्धजन पेंशन छै, एकटा वृद्धावस्था पेंशन छै, विकलांग छै, विधवा पेंशन छै। तऽ ई जे मानि लिअ वृद्धजन जे पेंशन छै या वृद्धावस्था पेंशन छै, एकटा बिहार सरकार, एकटा भारत सरकारके छै, ओ तऽ भेट जाइ छै। लेकिन कतहु कतहु हमरा सबके ई देखबामे भेटैए जे खास कऽ विधवा पेंशन या विकलांग पेंशन जे छै से बहुत सहजतासँ नहि भेटै छै। की अहाँ ओहिठाम एहि सबपर सेहो काज भेलैए या एहिपर काज नहि भेलैए? जी, ओहूपर काज भेलैए। स्वास्थ्य केन्द्रपर लऽ जा कऽ जे छै से हुनकर सब जे विकलाङ्ग छथि हुनकर सर्टिफिकेट बनवा कऽ तखन हुनका पेंशन दिएलियनि हेँ। जे विधवा छथि हुनका मृत्यु प्रमाण पत्र जे छै से पतिके मृत्यु प्रमाण पत्र बनवा कऽ हुनको पेंशन दिएलियनि हेँ। तऽ एहिमे जे छै से कतहु त्रुटि नहि छै। आओर जिनका जे किछु भी नयापर अनु एतेक बड़का पञ्चायत छै, किछु ने किछु हरदम नया होइते रहै छै, तऽ जिनकर त्रुटि छनि ओ हमरा पुनः अवसर देती तऽ हुनकर जे छै से हम जल्दसँ जल्द हुनकर काज करबनि। बहुत परिपक्व जेना जे छै से बाजि रहल छथि, ई हमरा बड़ा नीक लागि रहल अइ। खास कऽ आइ काल्हि दिक्कत ई छै जे जँ मुखियाइन मुखिया होइत छथिन तऽ पति जे छै से हावी भऽ जाइ छथिन। दरअसल जखन पंचायती राज व्यवस्था ई भेल छलैए तऽ ताहिमे 50% जे आरक्षणके बात छलै, जे पंचायती राजमे 50% महिलाके आरक्षण देनाइ, तऽ कतहु ने कतहु एहि सरकारके बड़ पैघ ई जे छै से घोषणा छलै, आ बिहार खास कऽ जे महिलाके 50% आरक्षण दैवला पहिल राज्य छलैए, ताहिमे भेलै जे नारी सशक्तिकरण या महिलाके आत्मनिर्भर स्वावलम्बन बनायल। ताहिमे जँ पुरुष जे छै, खास कऽ पति या बेटा या किनको किनको भैँसुर सेहो जँ हावी भऽ जाइ छथिन तऽ हमरा लगैए जे ओ एकटा तेसरे तरहक रङ्ग लऽ लै छै। मुदा जँ ई महिलासभ आगाँ अबैत छथि, कॉन्फिडेंटली जे छै से अगर बजैत छथि, तऽ हमरा लगैए जे ई एकटा नीक जे छै से अबैवला जे नया पौध, आ खास कऽ एहि बेरका जे चुनाव छै ताहिमे जाहि तरहसँ सिटिंग मुखियाके लोकसभ हटा रहल छथिन या हुनका अगेंस्टमे जाकऽ वोट करैत छथिन, वा जाहि तरहे नया जनप्रतिनिधि सब आबि रहल छथि, तऽ हमरा लगैए जे अगिला पंचवर्षीयमे जेना एखन भारती जी वा केओ दू चारिटा हमरा महिला भेट जेतै तऽ भऽ सकै छै ओ तादाद जे छै से आओर बढ़िआँ बढ़ि जाय। अगिला पंचवर्षीयमे इहो कैमराके हैंडल केलाके बाद आओर निखरि कऽ जे छै से बजनाइ बजैके लेल आगाँ आबथि। आब हम ओहि विषयपर बातचीत करब जकरा लऽ कऽ जे छै से एकटा मैसिव चेंजेस देखल जा रहल छै, जे कतहु 18 टामे सँ 16 16 टा मुखिया चलि जा रहल छथि। ओ जे सात निश्चय योजना छै, तकर नल जल छै। कारण नल जलमे ततेक बन्दर बाँट भेलै जे ओहिमे लागलै जे सबके खाली पैसे भेटै छै। तऽ एहिबेर मुखियासँ बेसी लोक वार्ड मेम्बरमे नॉमिनेशन केलकैए जे बड्ड कमाइ छै। तऽ कतहु ने कतहु आब लगैए जे मुखिया आओर वार्ड मेम्बरके लेल ई गाड़ामे का ढोल भऽ गेलै जे नल जल जे छै। तऽ नल जलके कतेक क्रियान्वयन जे छै से अहाँके पञ्चवर्षीयमे भेलैए? जी, नल जलके हमरा पञ्चायतमे 14 वार्डमे सुचारू रूपसँ सञ्चालित अइ, कतहु कोनो त्रुटि नहि छै नल जलमे। तऽ पानि अबै छै या अहिना देखाबै? जी नहि, पानि अबै छै। कते दिनसँ? कते दिनसँ, जहियासँ लगलै तहिएसँ पानि आबि रहल छै। जी, एकदम आबि रहल छै। पीबैवला पानि छै? एकदम पीबैवला पानि छै, हम खुद पी कऽ एलहुँ हेँ। ई जे नल जलके क्रियान्वयन भेलै से वार्ड मेम्बरके द्वारा भेलै या जे मुखिया जी अपने एहिमे सेहो हस्तक्षेप केलखिन हेँ? जी नहि, वार्ड मेम्बरके द्वारा भेलै। जी, सब अपन अपन वार्डमे जे छै से अपन केलथि हेँ। केवल हम देखरेख केलियनि हेँ। जी जी, निगरानी केलियनि हेँ जे हँ, सुचारू रूपसँ हेबाक चाही, कोनो वार्डमे जे छै से इम्हर उम्हर नहि होइ। आब जे छै से हम कनिक अबै छी पी सी सी दिस, जे रोड सबके जे कंक्रीटवला जे सीमेंटवला जे ढलाइ छै ताहिपर, तऽ ओहिमे की केना काज भेलै अहाँके कार्यकाल? जी, ओहिमे जे छै से हमरा कार्यकालमे से लगभग 95% जे छै से हमरा पञ्चायतमे पी सी सी के कार्य भेलै। तऽ ओ जे रोड बनलै ताहिके सङ्गे नाली सेहो छै या सिर्फ रोडेटा छै? ओहिके सङ्गे नाली सेहो छै। नाली सेहो छै? जी। तऽ ओ सौँसे या कतहु कतहु? कारण एहि दुआरे जे नाली जे छै से जँ कतहु अहाँ बना रहल छी तऽ ओहिके तऽ जल निकासी हेतै। तऽ ई गाँव घरमे थोड़ेक समस्या भऽ जाइ छै, ककरा खेतमे अहाँ खसेबै तऽ ओहिमे सब रोडमे नाली बनेनाइ सम्भव नहि छै जतेक काल तक अहाँके जल निकासीके कतहु कोनो नहर या एहन तरहक स्रोत नहि होइ। तऽ ओहिमे सौँसे छै या फेर कतहु कतहु? जी नहि, कतहु कतहु छै। जी, जखन हमरा जे छै से जल निकासीके सुविधा भेट जायत तखन जे छै से अगिला एतै तऽ हम ओहो काम करबै। बेर बेर मनरेगा पर सवाल उठैत रहलैए, कारण एहि दुआरे जे मनरेगामे आइ अहाँ काज करेबै तऽ 3 महीना बाद पेमेंट होइ छै, 4 महीना बाद पेमेंट होइ छै। जे लेबर छै ओ 4 महीना इन्तजार नहि करतै। तखन ओहिमे बेर बेर एकटा प्रश्न उठैत रहै छै जे मुखिया जी सब जे छै से खाता लऽ लै छथिन, ओहिमेसँ पैसा निकासी करबा लै छथिन, निकालि लै छथिन। तऽ एहन तरहक किछु चीज अहाँ सबके पञ्चायतमे? जी नहि, जी नहि, हमरा पञ्चायतमे एहि तरहक कोनो कम्प्लेन एखन तक नहि यऽ। जी नहि। एखन स्ट्रीट लाइट पर बहुत बेसी काज भऽ रहल छै। किछु किछु मुखिया जे छै से अपनो घरसँ लगा रहल छथिन ताकि काज देखाइ तऽ जनता जे छै से पुनः हुनका एक बेर मौका दैन। तऽ हालाँकि 15वींमे जे छै से जे केन्द्र सरकारके 15वींके वित्त छै वा बिहार सरकारके जे खष्ठम अबैवला छै पञ्चमके बाद, तऽ ओकरा थ्रू जे छै से आब ईसब काज भऽ सकै छै। हालाँकि टाइट अनटाइट कऽ देलकै, ओहिके बाद तुरन्त जे छै से आचार संहिता लागि गेलै। तऽ ताहि परिस्थितिमे जे छै से अहाँ ओहिठाम लाइटपर कतेक काज भेलैए? जी, ओहि स्थितिमे लाइटपर हमरा पञ्चायतमे एखन कोनो काज नहि भेलै। लाइटपर काज नहि भेलै? जी नहि। कारण? कारण जे हमर गाँव बहुत पैघ अइ, हमर पञ्चायत जे अइ से बहुत पैघ अइ आओर एतऽ जे छै से बहुत पुराना बिजली छै। ओहि दुआरे जे छै से ईसब चीजके देखैत जे छै से मानू पूरा पञ्चायतमे यदि हम आओर बारी बारीसँ कऽ नहि सकै करबै तऽ पूरा पञ्चायतके करबै। ओहि दुआरे जे छै से अहाँके एक बेरमे कमसँ कम 250 मेगावाटके जे छै से हेतै। मतलब ट्रांसफार्मर जे छै से ओकर बदलऽ पड़ि सकै छै? जी, ट्रांसफार्मर बदलऽ पड़ि सकै छै। तऽ ओहिके दुआरे जे छै से एखन ओ काज नहि केलियै। ई एकटा बात भऽ सकै छै। आओर तऽ अन्तमे जे छै से एकटा चीज आओर हम अहाँके जानऽ चाहब जे अगर अहाँके जनता जँ दोबारा अवसर दैत छथि तऽ सबसँ प्राथमिकता पर जे छै से कोन कोन काज रहतै? प्रायोरिटी बेसिस पर कोन कोन काजके रखबै? यदि जनता हमरा दोबारा अवसर दै छथि तऽ सबसँ पहिले हम जे छै से हुनकर प्रधानमन्त्री आवास योजना छनि, कोनो पेंशन छनि, राशन कार्ड, एहिपर हम जे छै से पहिल फोकस रखबै। मतलब जे छूटल हेतै? जी, जे छूटल। स्वास्थ्य शिक्षा पर अहाँके प्रायोरिटी लिस्टमे नहि छै? जी, एकदम छै। स्वास्थ्य शिक्षा पर से पहिले, मतलब फर्स्ट तऽ स्वास्थ्य शिक्षा छै, ओकर बादेमे छै। ओहूपर जे छै से हम फोकस करबै। आओर पहिले जे एहि दुआरे हम प्रधानमन्त्री आवास योजनाके बात केलहुँ हेँ जे एखन मानू बहुत छथि जिनका कि रहऽके असुविधा छनि, तऽ पहिले जे छै से आवास बढ़िआँ रहतै तखने जे छै से विद्यार्थियो जे छै से ढङ्गसँ ओकर सभटा परवरिश हेतै, ढङ्गसँ सभकिछु हेतै। आ जाबे तक मानसिक विकास नहि हेतै, शारीरिक विकास नहि हेतै, तब तक ताबे तक जे छै से पढ़ाइके, जहन मानसिक विकास आ शारीरिक विकास हेतै तखने जे छै से विद्याके विकास हेतै। महिला छी, जँ अवसर दोबारा भेटैत अछि तऽ महिलासँ सम्बन्धित कोनो जे कोनो एहन योजना सब जकरा लऽ कऽ किछु काज करऽ चाही, एहन किछु मोनमे छै? जी, महिला सबके लऽ कऽ जे छै से अवश्य काज करबनि, किएक तऽ हम जे खड़ा होइ छी तऽ महिले सशक्तिकरणके लेल हम खड़ा होइ छी, जे महिला जे छै से आत्मनिर्भर होथि, हुनका लेल जे छै से प्राथमिकता देबनि हम। हुनकर जे छै से जे जेना जीविका दीदी सब छथिन, ई सब छथिन, हुनका सबके माध्यमसँ जे छै से हम पञ्चायतमे महिला सबके लेल कार्य करेबनि। चुनाव चिन्ह की अइ आओर जनताके की आह्वान करऽ चाहबनि अहाँ? जी, हमर चुनाव चिन्ह ढोलक छाप अइ आ जनताके जे छै से हम इएह आह्वान कि अनुरोध करबनि जे ओ हमरा एक बेर आओर मौका दैथ, जे जे हम कमी रहि गेल अइ से हम हुनका पूर्ति कऽ कऽ दिअनि। हम अपना दिससँ मंगरौनी उत्तरी पञ्चायतके जनताके एकटा आओर घोषणा करऽ चाहै छी जे कबीर अंत्येष्टिमे जे मृतकके परिवार हमरा लग जाइ छथि तऽ ओ सालमे से सरकार जे छै से मुश्किलसँ 2सँ 3 टाके जे छै से मृतकके लेल पाइ दै छथिन, अनुदान अनुदान दै छथिन दाह संस्कार करबाके लेल। आओर हमर पञ्चायत बहुत पैघ अइ, तऽ एहिमे जे छै से सालमे लगभग नहि किछु तऽ 20 टा जे छै से 18-20 आदमी जे छै से मृत्यु मृत्यु होइ छथि। तऽ ओ जे हमरा लग जाइ छथि तऽ हुनका जे छै से मानू हम 1500 कि 2000 या 1000, जेहन जे समय रहै छै हिसाबसँ जे दै छियनि, तऽ ओ जनताके जे छै से लागै छनि जे मतलब सरकार तऽ 3000 दै छथिन आर ई हमरा जे छै से 1500 देलथि, 2000 देलथि, मुखिया नहि हमरा मतलब 3000 देलथि। लेकिन ओ जे छै से सरकार हमरा नहि दै छथि, ओ हम अपना दिससँ जे छै से अपना घरसँ हुनका हम दै छियनि। तऽ हम पञ्चायतमे ई घोषणा करऽ चाहै छी जे जे केओ जिनकर परिवारमे केओ मृत्युपर अथी हेतनि, जे केओ मरतनि, ओ हमरा ओतऽ जेता तऽ प्रत्येक आदमीके जे छै से हम 1100 रुपैआ से नियमसँ देबनि, ओ हम अपना दिससँ देबनि। एहन तऽ किनको नहि होइन हमरा हिसाबसँ, कारण जे छै से सभक जिन्दगी बहुत महत्वपूर्ण छै। मुदा बहुत एहन परिवार छै जे आर्थिक रूपसँ विपन्न छथि, हुनका अन्तिम दाह संस्कार तकके लेल जे छै से चीज नहि रहैत छनि। तऽ ताहिमे ई जँ ई अपना दिससँ किछु घोषणा कयलनि हेँ तऽ ई एकटा सराहनीय छै। आओर एहिके बाद अहाँ बातचीतमे कहैत रही जे अहाँके जे मंगरौनी उत्तरी पञ्चायतके जे कोनो बच्चा जे ग्रेजुएट हैत, चाहे कोनो जाति, कोनो धर्म, कोनो सम्प्रदायसँ, तकरा लेल सेहो अहाँसभ जे छै से प्रोत्साहित ओकरा सबके करबै, ओकरा सब ओकरा लेल प्रोत्साहन राशि सेहो अहाँसभ किछु घोषणा करब। जी, हम अपना पञ्चायतमे जे विद्यार्थी, ओ लड़का रहथि, लड़की रहथि, कोनो समाजके, कोनो वर्गके रहथि, कोनो जातिके रहथि, ओ ग्रेजुएशनके बाद जे छै से ओ हमरासँ सम्पर्क करता, हुनका प्रोत्साहन राशिके रूपमे 1500 रुपैआ हम देबनि। मतलब ई चंचल बाबू व्यवसायी छथि आओर भारती जीके एखन चुनाव लड़बाक छनि, तऽ ताहि दुआरे जे छै से सिर्फ ई घोषणा छै, या ई घोषणाके मिथिला मिरर अहाँके आबि कऽ अहाँ सबके खोचारि कऽ पूछए कि नहि कतेक गोटा एहिबेर जे छै से ग्रेजुएट भेला आ कतेक गोटाके प्रोत्साहन राशि भेटलनि हेँ? जी नहि, ई जे छै से ओ व्यवसायी छथि या जे किछु भी छथि, बुझलियै, ओ जे छै से ओ प्रोत्साहन राशि हम घोषणा कऽ रहल छी आओर हम जे छै से देबनि। पक्का ने? पक्का देबनि हम। कहियो आबि कऽ हमसब देख? जी जी, कहियो आबि कऽ देख सकै छनि। केवल जे विद्यार्थी ग्रेजुएशन करता ओ हमरासँ सम्पर्क करथि। ई अहाँ सबके सेहो जे छै से ई हम एकटा जिम्मेदारी दै छी जे मंगरौनी उत्तरीसँ जे केओ गोटा ग्रेजुएट होइ, पहिलका नहि, मतलब एहि चुनावके बाद, तऽ तिनका सबके जँ प्रोत्साहन राशि नहि भेटय तऽ अहाँ हमरा सबसँ सम्पर्क कऽ सकै छी। तहन जे छै से माइक लऽ कऽ हमहूँ हिनका ओहिठाम आयब, चाय ताय सेहो पीब, अहाँ सबके प्रोत्साहन राशि जे छै सेहो दिया देब। पक्का ने? पक्का, एकदम। एकदम पक्का। एकदम पक्का वादा हम ई अपना जनता जनार्दनसँ कऽ रहल छी। ओ हमरा केवल दोबारा मौका दैथ तऽ हमहूँ हुनकर सेवा करबनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके हमरा सब संगे बातचीत करबाक लेल आओर एतेक सोझरायल बातचीत करबाक लेल। बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद। तऽ ई छली है भारती झा, जे मंगरौनी उत्तरी पञ्चायतसँ जे छै से एक बेर पुनः जे छै से मुखिया पदके दावेदारी दऽ रहल छथिन आ बहुत खरियारि कऽ जे छै से बात कहलनि हेँ, किछु घोषणा सेहो कयलनि हेँ जे अपना दिससँ कयलनि। बहुत नीक लागल हमरो सबके, उम्मीद करै छी जे अहूँ सबके नीक लागत। आओर खास कऽ जखन महिला निकलि कऽ औतथि, फ्रंट पर लीड करतथि, तऽ निश्चित रूपसँ जे छै से समाजके विकास हेबे करतै। ई बहुत नीक अहूँ सबके लागल हैत जे मुखिया मतलब मुखिया जकरा अहाँ चुनै छियै, कमसँ कम ओतेक तऽ ओ जे छै से बजैके लेल तऽ तैयार होथि। ठीक छै, काज हुनकर घरवला जा कऽ करथिन, हुनकर बेटा करथिन, हुनकर दिअर करथिन, भैंसुर करथिन, क्षम्य छै। मुदा जखन मुखियाके बात करबाक होइन, अहाँके पक्ष कतहु रखबाक होइन, तऽ मुखिया आबि कऽ रखथि। तऽ ताहिमे जँ एहन एहन भारती सब निकलि कऽ अबैत, ताहिमे हिनका नामके प्रभाव सेहो छनि, कारण मिथिला जे छै से तऽ अदौ कालसँ सीता, गार्गी, भारती बहुत एहन एहन तरहक जे छै से विद्योतमा दैत रहलैक अछि। आओर उम्मीद करै छी जे एहने भारती, एहने गार्गी, एहने मैत्रेयी, एहने जे छै से लक्ष्मिया सब निकलैत रहथि आओर मिथिला मैथिलीके नाम जे छै से आगाँ बढ़ाबैत रहथि। एहि अङ्कमे एतबे, अगिला अङ्कमे फेर कोनो जनप्रतिनिधि सङ्ग बैसै छी। ताधरि अपने सब बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर चैनलके लाइक, शेयर आओर सब्सक्राइब जे छै से अधिक अधिक जरूर करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय मिथिला, जय हिन्द।